देख रहल छै म्यूरी पर पहाड़ लागल छै और भीड़ देखियो एम्हर। कोई तो मुझे बचा लो रे। वह टोल छै जे टोल पर बरुआर मेला लगे और से चल जाए बरुआर ठाकुर मंदिर के तरफ। और गाम के सबसे शोभनीय चीज पोखर ने तैयार भेले पुल के देख रहल छी। छै भरचौरा चौक देख लियो, देखियो कतेक आदमी आले खाय ले भोज। नमस्कार प्रणाम, केहन छी अहाँ सब? तो स्वागत यऽ प्यारा सा ब्लॉग में। और आइ अखन हम निकल चुकल छी अपन घर के लिए और अखन छियै हम मिर्जापुर में। देख रहल छी सामने लागल छै हाट और आयल छलियै एम्हर कनिक काम से। दुनू तरफ हाट लागल छै और भीड़ देखियो एम्हर। और अइया से कनिक देर के बाद पहुंच जेबे बरुआर में। एम्हर देखियो मछली बिका रहल छै और एतऽ देखियो दूटा रोड छै, दूटा में से एकटा पकड़ बरुआर के तरफ और ई नीचा में देख रहल छै नहर छै। बाकी शाम के टाइम छै तो सोचली कि यानी ब्लॉगिंग करे चलल जाए। तो केहन छी अहाँ सब? आशा कऽ रहल छी बढ़िए से हैब। तब ई ब्लॉग अगर देख रहल छियै तऽ चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै तऽ सब्सक्राइब कऽ देबै। अगर फेसबुक पर देखे छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। और एम्हर देखियो ई पारा सब बिका के आयल। अरे कोई तो मुझे बचा लो रे, हेल्प मी। बिका के आयल है तऽ जे खरीदने है उ टांग में रस्सी बान्हि बान्हि के रखने है। बाकी आबैया सीधा ट्रक पर लोड करते और सीधे पहुंचा देते जे जगह पर कटेते ओहि जगह पर। और ई रोड कात के आसपास के माहौल देखियो, कतौ बकरी चरा रहल है और एम्हर सरस्वती पूजा के तैयारी भ रहल है। आसन सजाही के, चंदन लगाही के, पूजा करत है बाबा पंडा बोलाही के। देख रहल छियै टेंट बनि रहल है पूरा। बाकी आब पहुंच गेलियै हम बरुआर में। शुरुआत के लिए ब्लॉग के मिर्जापुर से और पहुंच गेलियै अखन बरुआर में। और ई वएह टोल छै जे टोल पर बरुआर मेला लगे। और के सब बरुआर मेला देखने छी कमेंट में बताउ त। और एहि क्षेत्र के आदमी छी त बताउ त अखन हम कोन जगह पर छियै, कमेंट में जल्दी से बताउ। बाकी देख रहल छियै इहो रोड छलै एकदम झरपटी और पूरा आब अखन जीएसपी भ चुकल है और कुछ दिन में बुझाया बनि जेत। और अहिया से चलि जाय बरुआर ठाकुर मंदिर के तरफ और हम अखन जेबै भरचौरा के तरफ। चलू शुरू करै छियै प्यारा सा सफर के। सफर तन्हा। और देखबे छी रास्ता में की सब होय है, सब कुछ देखबे छी आई के ब्लॉग। देख रहल छियै पीच के पपड़ी सब उखाड़ उखाड़ के साइड में रखने हैं। ई पहिलुका वाला उखाड़ के आ ई नया बैठले है। और ई गाम खत्म भेला के बाद अइया से बरुआर और भरचौरा दुनू के बाधे है लगभग 1 किलोमीटर के। चलू देखबे छी उ बाध के नजारा। बाकी हमर गाड़ी लोड ज्यादा है तो बहुत ज्यादा लचलचा रहल है शौक। देख रहल छियै बरुआ कै किलोमीटर है, 1.24। और एक काते काते नहर आयल है और ई पूरा एम्हर देख रहल छियै एम्हर और एम्हर ई पूरा बाधे है। लगभग 3 से 4 किलोमीटर के अंदर में एकोटा घर द्वार नहीं मिल, ततेक नमहर ई बाध है। 7-8 बजे के बाद एनी बुझाय कोई एनाहियो जेना एनी करे है। देख रहल छियै इहो सब में खेत ओनाहिये जोत के राखल है और कुछ बाग डल है। ई कथी के गाछ है कमेंट में बताउ त कनी। देखू के सब छी गाम में रहे वाला आदमी सब। देख रहल छियै घास छिल रहल है, घास के पता नहीं लेकिन घास छिल रहल। इएह सब हेतै, पानि टाइम पर नहि हेतै तऽ कतौ घास नहि मिलतै, फसलो सही से नहि। बाकी एहि नदी में सब दिन पानि रहबे करे। सब तऽ समझे ई नहर है लेकिन ई नदी है, की नाम है नदी के पता नहीं, लेकिन एहिमे सब दिन पानि रह। सामने में देखियो भट्ठा, इएह नदी है से तर बाटे गेल है, ऊपर बाटे नहर गेल है। देख रहल छियै एहि साइड में और ई नहर है। बाकी अखन रोड ओतेक बढ़िया नहीं है, ताहि दुआरे गाड़ी बहुत ज्यादा कटि रहल है, जेकर व्याख्या नहीं कयल जा सके। और अखन लगभग 1 किलोमीटर के सफर कऽ लेलियै, एहि सबमे कतौक घर नहीं छलै एकोटा। और अगाड़ी कनिक ओतऽ कनिटा चाय के दोकान है और बाकी कुछ नहीं। और देख रहल छियै एतऽ आर्मी लवर सबके बीम घिचै ला बनल गेल है के हन। और ई सीधा नहर चलि गेल है तनुआही चौक पर और हमरा जेबाक छै भरचौरा, तऽ एतऽ से हम लेफ्ट भऽ जेबै यानी बायां साइड। देख रहल छियै रोड सब में जर्किन। कहली तऽ गांव क्षेत्र में रोड बनते मात्र 1 महीना दिन तक टिकल रहे, 1 महीना से ज्यादा रोड भेलै तखनिये उखड़ल पुखड़ल टूटल उटल मिल जेबे टा करत। ई सब तऽ कनि पुरान रोड है तऽ कनि ठीक ठाक मिलियो गेल, नहीं तो सब रोड सब तेहने है। और एहि साइड में देखियो गाम के सबसे शोभनीय चीज पोखरि, जेकरा अहाँ सब तालाब कहै छियै। और एहिसँ पहिने एहि बाटे अबैत रहै छलियै तऽ एहि पोखरि में मखान रहै छलै, एहि बेर नहि है मखान या पुरैना पात। के सब पुरैन के पात देखने छी कमेंट में बताउ। और गांव के इएह सब तो सुंदरता है, बाकी बाजार में तो कुछ नहीं मिलत। देख रहल छे दोनों तरफ खेत हरा भरा। और ये हमर मोटो ब्लॉग के दोसर ब्लॉग ये। देखियो सरसों के फूल कतेक मस्त फुलाल है गेहूं खेत में। और हम पहुंच गेली धीरे धीरे भरचौरा में, और सामने छे भरचौरा के पंचायत भवन। देखियो कतेक मस्त बनल है। और शायदे कतो कतो अते नमहर पंचायत भवन बनल है। हमरो सबके अखन एहन पंचायत भवन नहीं बनल है, अतेक लंबा चौड़ा दूरी में एतेक नमहर। और एहि साइड में देख रहल छे स्कूल, और देख रहल छे रोड में गड्ढा कते है। पाछा में हमरा कुंटल भर लोड है, सीधे उठा के फेंक दे है बोरा सहिते गाड़ी के। जना तना बैलेंस क के चला रहल छे। बाकी कतो रुक के देखाब कि कतेक नमहर मोटा है पाछा में लादल, आ तब हमर ब्लॉगिंग चल रहल है। और अखन आप भरचौरा चौक पर पहुंचे वाला छे। और शायद एनी भोज है, देख रहल छे धिया पुता सब दौड़ रहल है भोज खाय ले। ओ भाई चार चक्का आबि रहल है। ओ तो हमर गाड़ी साइड होय वाला नहीं है, लेकिन जबरन साइड करब। खतरनाक लुक, फोकस देखियो भाई फोकस। आदमी सब पहले दिन देखे त अजबे हाल है। ओहो स्माइल स्माइल तो देखियो ने, कनी नजर लगा के देखियो एक बेर, सब बुझ रहल है की भ रहल है। बाकी खचरा छड़ा जका त कमेंट नहीं पास करे छियै, ताहि दुआरे आराम से अपन शांति से गाड़ी निकालि रहल छी आ देख रहल छियै आदमी सबके की रिएक्शन है। देखियो सबके नजर हमरे पर है कि आखिर ई क की रहल है। मन होय है त एकरा सबके पकड़ के आ खोपड़ी तोड़ दिए, हड्डी गुड्डी छिटका दिए। और शायद अहिए भोज है, देख रहल छियै गाड़ी लागल है खूब। ओहो साइड में देख रहल छियै गाड़ी लागल है। ब्याहक भोज है कि मरलाहा वाला पता नहीं, शायद मरलाहा भोज है। देख रहल छियै खेत में खिया रहल है। ई बाबा त अथिये वाला डिब्बा लऽ के जाय है खाय ले, बुझाय खाय से पहिले कतौ और गेल छलै पेट के जगह लगबै ले। जगह खाली भ जेतै तब बुझाय खेत। बाकी बुझाय अहुओ हाट लागल है, ताहि दुआरे देख रहल छियै भीड़। आ एहि नदी पर देखियो पुल निर्माण भ रहल है। त अखन पुल निर्माण के काज देखियो कतेक, और ई लगभग बहुत दिन से बनि रहल छलै और अखन तक नहीं बनलै। अखन तक एकर बेसो नहीं तैयार भेलै पुल के, देख रहल छियै। और ई 3-4 साल से खुनि कऽ तऽ राखल है, जहाँ काम चालू करे कि वैसे पहले बाढ़ि चलि अबै। मिनट भरि में भरचौरा चौक पर मटुक राउत प्रसाद, मटुक राउत राम प्रसाद +2 उच्च विद्यालय भटचौरा। भट मतलब रास्ता, चौरा चौरा देखाइए रोड। देखियो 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 स्माइल देखियो एकर। तोरे तोरे बुझाइए गाड़ी अबै छाली। और ई छे भरचौरा चौक, देख लियो। बाकी के सब अइया से छी एक बेर कमेंट में बताउ त। और आब निकल चुकल छी हम साइफन तरफ के लेल। अरे तोरी भाला में कथी के भीड़ लागल है गाड़ी एते यो। अहो भोज तोज है की, कतेक जगह भोज है पता नहीं। ठंडी में बुझाया आदमी टपके है ने तते कि नहियो भोज होय के रहे त हुआ भोज भऽ जाय। देखियो त अहो भोज है, देखियो कतेक आदमी आले खाय ले भोज। तोरी भाला में देखियो त भीड़ भोज खाय है जे। तू माटी ना छोड़ी हा जावा खड़ियाइल तोर पाँव रे। मत ये सब क्या देखना पड़ रहा है। देख रहल छियै भोज के एंजॉय ल रहल है सब। कुछ आदमी हाट जा रहल है त कुछ आदमी भोज खाय ला जा रहल है, बाकी हम अपन घर जा रहल छी। देखियो धिया पुता सबके इएह आदत बहुत खराब है। आ गाड़ी जे औते हनहनौने कोनो सीधे सनसनौने चलि जेतै। गाड़ी रोकि देलियै अपन, आब चलू देखबै छी अपन मोटा कतेक नमहर है। ससरि गेलै तऽ एकरा कनि ठीक कऽ दै छै। देखो एतेक लोड है, ताहि पर से हम गाड़ी चला रहल छियै। गाड़ी तऽ उठा उठा फेंके देख रहल छियै चक्का के की हाल है, पूरा पचक चुकल है। और जब उबर खाबर रास्ता में जे चले है गाड़ी तऽ सीधे हमरा सहित लेने फेंक दे है। और अखन हम भरचोरा से निकल चुकल छी और देखियो एतऽ छै बस स्टैंड। एहि बाद में देख रहल छियै केहन जगह पर है बस स्टैंड। यात्री के बैठे के लेल एतऽ व्यवस्था कयल गेल है। देखियो गाम में धिया पुता सबके स्टेडियम कतऽ है, जब खेले के मैदान के व्यवस्था नहीं है तऽ देख रहल छियै कतऽ सब खेले के व्यवस्था कऽ रहल है। आ फेर जहिया जकर खेत रहते ओकरा उपजबे के मोन हेते ओ सबटा के जोति देते, बेचारा बच्चा सबके अरमान पर पानि फेरा जेते। बाकी अखन देखलियै कतेक मेहनत से क्रीच बना रहल है। और हमहूँ सब पहिले एनाहिए खेले ला बनबै छलियै, कैला गाँव में कतौ क्रिकेट खेले के लेल या कुछो भी खेले के लेल ओहन मैदान के व्यवस्था नहि छलै आ नहि अखनियो है। अखनियो धार के बालू या कोनो खेत के जखन खेत पड़ता रहे छील के तब खेलनाइ चालू कयल जाइ है। बाकी रोड एहन बवासीर है कि की बताओ, पूरा उठा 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 पूरा मोबाइल हिल रहल। नॉर्मल कैमरा से अगर रिकॉर्ड कयल जाय तऽ बुझेते कि कैमरा के वीडियो ऊपर जा रहल नीचा जा रहल। देख रहल छै गाँव में अखनियो। मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पल कर मैंने मृत्यु से जीवन खींचा है। मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, मैं पत्थर पर लिखी इबारत हूँ, शीशे से कब तक तोड़ोगे, मिटने वाला मैं नाम नहीं। ई टाट फरक मिलिए टा जात। बहुत जगह है कि पक्का मकान भ चुकल है, बहुत जगह अखनियो ई झोपड़ी सब देख रहल छियै। आर्थिक स्थिति जेकर जेहन है ओहि हिसाबन अपन अपन सब काम केने है। ककरो मकान बनि चुकल है तऽ ककरो अखन जड़े से शुरू भेलै आ ककरो अखन फूसे के घर है, एकदम खर के टाट लागल आ खर से छाड़ल। अखनियो मिल जायत एहि सबमे खर से छाड़ल घर। आ एल्बेस्टर तऽ आम बात भऽ गेलै, देख रहल छियै हर घर पर एस्बेस्टर मिलिए टा जायत। हमरा सबके पहिले खरे से छाड़ाइ छलै, लेकिन होइ छलै कि हर 3-4 साल पर ओकरा फेर से छाड़ऽ पड़ै छलै आ ओ छाड़ै लए अहाँके जन भेटैत नहि, तऽ ताहि लऽ कऽ सब आब एल्बेस्टर यूज करऽ लगलै। एक बेर दऽ देलक तऽ निश्चिन्त भऽ गेल। और कुछ देर में हम मटियावा पुल पर पहुँच जेबै और ताहिके बाद हमर ओतऽ से लगभग 5 से 7 किलोमीटर के सफर रहते घर जायके। बाकी अगर कमला में पानि कम रहते ने तब तऽ बीचे मटियरबे सामने टपा देतिये आ सीधे नदी बाटे ऊपर कऽ देतिये, लेकिन अखन है पानी कनी तऽ ओहिमे अब गाड़ी टपाउ आ फँसि गेली ओहिमे तऽ देख के लिए पाछा में कतेक लोड है, फँसि गेली लऽ के तऽ बुझाइया अकेले पसीना छोड़ा देत ओहि बालू में। ताहि दुआरे रोडे धऽ कऽ जायब कनी दूरिये सही। ई देख रहल छियै सिंगल लाइन रोड में जखन ट्रक घुसे है तऽ की होइ है। और एने ट्रक अबे जाय वाला एकोटा रोड नहीं है, ने ओहन पुल है। ई पुल जे देखा रहल ये ई मटियरवा के पुल है। एहि पर नॉर्मल गाड़ी जा सके है, एहि पर 12-12 चक्का घुसा देल जाय है। ओ भाई साहब देखियो कते खतरनाक टर्न है। ओहि पर 30-35 स्पीड में देखे छियै मारने है ठोकर तऽ की केने है। और ई छै अपन धौरी नदी जे अगाड़ी जाके कमला में मिल गेल है। और ओहि साइड में कमला नदी और हमरा सबके घरो एही सामने में है। देख रहल छै कुट्टी कटे वाला मशीन और अगाड़ियो देखियो बुझाय रनिंग में है मारने तऽ हुआ पुला के रेलिंग के देख रहल छै पूरा डैमेज कऽ देने। भाई टर्ने एते खतरनाक है ने कि एतऽ मारे है सीधे एक्सीडेंट हुए है। देख रहल छै कतेक गौर से ताकि रहल है। देखियो अखन नहर के दुनू कात, ओहि कात और एहि कात कतेक मस्त लागि रहल है, गाछ लागि गेलै तऽ। और ई लगभग हाल फिलहाल के गाछ सब है, ई 5-6 साल के अंदर में ई गाछ सब एतेक नमहर नमहर भेलै हँ। मतलब 5-6 साल पहिले ई सब गाछ रोपेले है, ई एतेक दिन में देख रहल छियै कते विकसित भेलै हँ। कैला कोसी के माटि जे है ने खूब उपजाऊ होइ है, एहिमे से निकले है नहर में से माटि आ एहि पजरा में फेंके है आ ओहि माटि पर ई गाछ सब रोपल है। 3-4 साल में देख रहल छियै पूरा एकदम से दुनू तरफ हरा भरा नजर अबे है। बाकी आब हम पहुंच गेलियै कसमा मरार में और ई पुल पकड़ के चल जाए है ओलार पर यानी मरार हाट पर और ये सीधा चल जाए है साइफन पर और एम्हर चल जाए है भकुआ के तरफ। एम्हर देख रहल छै रोड, ई चल जाए है मरार हाट पर। बाकी अगाड़ी शायद एक्सीडेंट भ गेले की भीड़ बहुत ज्यादा लागल है। नहीं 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। म्योरी पलट गेले। देख रहल छै म्योरी पल। ये सब क्या देखना पड़ रहा है? अरे कोई तो मुझे बचा लो रे, हेल्प मी। पलट गेले, सामान ओवरलोड लादि ले, ताहि के वजह से पलटी मारि चुकल है। हम कहलिए की भ गेलै की नहीं, पूरा रोड जाम है, आदमी के आवागमन पूरा छलै बंद, आखिर भेल की है? तो देखे छियै तऽ म्योरी पलटि चुकल है और आइ साइफन पर हाथ से लागल है। अब जे चला रहल छलै ओकर की भेलै पता नहीं, हेतै हल्का फल्का चोट उट लागल। सामान छलै ऊपर में छतरी पर ज्यादा लोड कऽ लेने, ओहि के वजह से हेतै झटका देने, आ झटका से मोड़ नहीं हेतै तऽ उलटि गेल हेतै। बाकी देख रहल छै पुल पर अखन जाम।